टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन सँ सब किछ आही बनेलौं। बचन सँ हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आजुक दिन हमरा सब यहेजकेल के पोथी के 37 अध्याय के अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। अध्याय 37 में मुअल हाड़ा के तराई के दर्शन अछि, जे एहि बातक बताबैत अछि जे परमेश्वर मुअल आ सूखल हाड़ में प्राण दऽ सकैत छथि, जिंदगी के सांस फूंकि सकैत छथि। ई अध्याय इजरायली के पुनरुत्थानक पुनर्जागरणक अध्याय अछि। एहि बातक घोषणा करैत छथि जे ओ एहि कालक मृत संत सभक ऊपर विचार कऽ रहल छथिन आ ओहि बातक बड नीक विचारात्मक स्थान एहिठाम अध्याय 37 में हमरा लोकनि देखैत छी। पुरना नियमक एकटा महान भविष्यवाणी एहि अध्याय में जुड़ल अछि, जाहि अध्यायक अध्ययन करबाक हेतु हमरा लोकनि आजुक दिन उपस्थित भेलहुँ हेँ आ ओ एहि बातक लग आबि कऽ अपन विधामे सबठाम बता रहल छथि कि परमेश्वर एखनो राजा छथि, ओ काल्हि सेहो राजा छलाह आ इस्राएलक पुनर्स्थापना करैत छथि। ई इस्राएलक पुनर्स्थापना भेल छल, एहि बातक बेर बेर बाजि रहल छथि आ प्रभु यीशु मसीहमे अपन कथाके ओ कहैत छथि। इएह बात बड सकारात्मक अछि। एहि बातक बड बड नीक जकाँ चिन्तन करबाक आवश्यकता अछि। परमेश्वर इस्राएलीके एकटा जीवित और वास्तविक दृष्टान्तक दऽ रहल छथि आ ई करबाक हुनका छनि कि मनुख किएक ने सूखल हाड़क जकाँ सूखल तराईमे विचरण करैत, मुदा परमेश्वर हुनकामे प्राण फूँकि सकैत छथिन, हुनका पुनर्जागृत कऽ सकैत छथिन। यहोवाक शक्ति हमरा ऊपर भेल और ओ हमरामे अपन आत्मा समा कऽ बाहर लऽ गेलाह आर हमरा तराईके बीचमे ठाढ़ कऽ देलनि। ओ तराई हाड़सँ भरल छलैक। एहि बातक हमरा लोकनि जे केलक पोथी 37 अध्याय के पद 1 में देखै छी। एक बेर आर देखियौ पद 1 के कि परमेश्वर कोना कऽ हुनका सूखल हाड़क तराई में लऽ जा रहल छथि। यहोवाक शक्ति हमरा ऊपर भेल और ओ हमरा में अपन आत्मा समा कऽ बाहर लऽ गेलाह आर हमरा तराईके बीचमे ठाढ़ कऽ देलनि आ ओ तराई हाड़सँ भरल छलैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ 37म अध्यायके पद 1 मे। एहिठाम नबूकत नसरक द्वारा यरूशलेमक विनष्ट कऽ देबल गेलासँ पूर्व एजेकल यरूशलेमक पठाबल गेल बातक विषयमे अध्ययन कऽ रहल छथि। अध्याय 8 जँ अहाँ देखबैक तऽ पायब कि परमेश्वर कोना कऽ एजेकेलसँ कथा केने रहथि। आ हम विश्वास करैत छी जे परमेश्वरक ई काज करऽमे कोनो विशेष परेशानी नहि भेल छलनि, किएक तऽ परमेश्वर सभटा काज कऽ सकैत छथि, हुनका केओ परेशान नहि कऽ सकैत अछि। आ जँ केओ जेठ हवाई जहाजक बना सकैत छै तऽ ओ तकरा उड़ा कऽ आ तकरा एम्हर ओम्हर चूर चूर सेहो कऽ सकैत अछि। इएह विचार परमेश्वरक अछि, किएक तऽ ओ अपन इच्छानुसार कोनो काज कऽ सकैत छथि वा अपन इच्छानुसार कोनो काजक नहि कऽ सकैत छथि। ओ करुणासँ भरल परमेश्वर थिकाह। तेँ परमेश्वरक एजेकेलक यरूशलेम लऽ जेबामे कोनो तकलीफ वा परेशानी नहि भेटल हेतनि, एहि बातक ऊपर हम पूर्ण विश्वास राखैत छी। यहेजकेल कहैत छथि कि परमेश्वर अपन आत्माक भरि कऽ हमरा हाड़क तराईक बीचमे ठाढ़ कऽ देलनि, जतऽ हाड़क अर्थात सूखल हाड़क एकटा तराई छलैक। आ तहन ओ हमरा हुनक चारू कात घुमौलथि आर तराईक तह पर बहुत हाड़ रहैक आ ओ बड सूखल सेहो छलैक। एजेकेलक पोथी 37 अध्याय के पद 2 एहि बातक कहिते, जेना हम आरम्भे में बाजने छलहुँ हेँ कि आजुक दिन हमरा सब सूखल हाड़क के तराई में जा रहल छी आ तकरे अध्ययन कऽ रहल छी। नबूकत नसरक द्वारा यरूशलेमक विनष्ट करबासँ पूर्व परमेश्वर एजेकियलक यरूशलेम पठा देने रहथि। एहि बातक लेल अहाँक अध्याय 8 देखऽ पड़त। हमर विश्वास अछि जे परमेश्वरक मोनमे जे आबैत छनि से ओ करैत छथि। हुनका कोनो तकलीफ नहि भऽ सकैछ, ने केओ हुनका तकलीफ दऽ सकैछ। किएक तऽ मनुखसँ कोनो वस्तुके बना सकैत छथि तऽ ओ तकरा बिगाड़ि सेहो सकैत छथि। जहन मनुखक एहि तरहक सामर्थ्य छनि तऽ पिता परमेश्वरक लग एहि तरहक सामर्थ्य किएक नहि छनि? आ जँ अहाँ अपन स्मरण करऽवलाके स्मरण राखबैक तऽ परमेश्वर अहाँके जरूर स्मरण करताह। जँ अहाँ स्मरण कऽ कऽ एहि बातक करबैक तऽ परमेश्वर जरूर अहाँके स्मरण करताह। एक गोटे रहत जिनक नाम रहनि लेवी स्मोली आ हुनका संगे आओर एक गोटे रहत जिनक नाम रहनि जॉन अर्थात यहुन्ना। ओ रोगसँ दुनू मिल कऽ मृत घाटीके कैलिफोर्नियामे रहैत छलाह, अर्थात ई विदेशक एकटा स्थान अछि, शहर अछि, ओतय ओ सब रहैत छलखिन। किएक तऽ ई दुनू आदमी एक गोटेके जे ओहि मृत तराईमे फँसल रहथि निकालऽके लेल लऽ गेल छलाह आओर निकालि कऽ मे ओ फँसि गेलाह, अर्थात हुनका निकालैमे ओ स्वयं फँसि गेलखिन। ई दुनू पहिल एहन मनुख छलाह जे ई काज करऽमे सफल भेल छलाह। कालान्तरमे दुनू सफल भऽ गेल रहथि एक दोसर गोटेके निकालैमे। तऽ ई अछि आजुक दुनिआँके परिवेश। आब की अछि आजुक दुनिआँमे ई तऽ अहाँके देखऽ पड़त, अर्थात 2600 बरख पहिने एजेकियल जे देखने छलाह से बड्ड बखान ओ कऽ रहल छथि जे बड्ड भयानक छलैक, जे घाटी बड्ड सुनसान छल आर मृतकक हाड़सँ अर्थात मुअल लोकक हाड़सँ भरल छलैक। ओ बड्ड भयानक सेहो छलैक, किएक तऽ ओहिठाम केओ नहि रहैत, खूब सुनसान एकदम घाट रहैक। आ जाहि घाटीके एजेकियल देखने रहैत ओ तऽ मृत आ मुअल हाड़सँ भरल छलैक आ सूखि सेहो गेल रहैक, अर्थात सूखल हाड़सँ ओ भरल छलैक। आ तहन ओ हमरासँ पुछलनि, हे मनुखक सन्तान, की ई हाड़ जे सकैत अछि? हम बाजलहुँ, हे परमेश्वर यहोवा, अहाँ जानैत छी। अर्थात एजेकियलसँ परमेश्वर पुछलनि, की अहाँ बुझैत छी कि एहि सूखल हाड़ जी सकैत अछि? एहिठाम एजेकियल परमेश्वरसँ कहलनि कि हे परमेश्वर यहोवा, अहाँ जानैत छी, अर्थात अहीं जानैत छी की भऽ सकैछ। आ तहन ओ हमरासँ पुछलनि, हे मनुखक सन्तान, की ई हाड़ जी सकैत अछि? हम बाजलहुँ हेँ, हे परमेश्वर यहोवा, अहीं जानैत छी। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकलहुँ हँ एजेकियलक पोथी 37म अध्यायके पद 3मे। आ जतेक हाड़ ओहि प्रक्षेत्रमे छथि, अर्थात छितरायल छलैक, सब एम्हर ओम्हर भऽ गेल छलैक, अर्थात किछु एहिठाम किछु ओहिठाम चारू कात छितरायल रहैक, बहुत हाड़ छलैक। अर्थात की हाड़ जी उठि सकैत अछि? अर्थात ओहिमे नहि तऽ माउस अछि, नहि कोनो तरहक आकार अछि, ओ खाली हाड़े हाड़ देखाय पड़ैत अछि। आ एहि बातक लऽ कऽ परमेश्वर एजेकियलसँ पुछलनि, की अहाँ जानैत छी वा की अहाँ बाजि सकैत छी ई सब हाड़ जी उठि सकैत अछि? एजेकियल बड़ नम्र भावसँ हाथ जोड़ि कऽ प्रभुसँ कहलनि कि हे प्रभु, अहाँ जानैत छी, हम किछु नहि बाजि सकलहुँ हेँ। ओ बड़ स्पष्ट कहलनि, हम नहि मुदा ई तऽ अहीं जानैत छी। ई तऽ छल बड़ सकारात्मक उत्तर। अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे एजेकियल परमेश्वरकेँ देने छलनि, किएक तऽ ओ सर्वोच्च सत्ताक अधिकारी छथि, के तऽ पिता परमेश्वर। प्रभु भावात्मक रूपेँ नहि मुदा कार्यात्मक रूपेँ एहिठाम एजेकियलक संगे व्यवहार कऽ रहल छथि। आ तहन ओ हमरासँ कहलनि, एहि हाड़ सभसँ भविष्यवाणी कऽ कऽ कहिऔक, हे सूखल हाड़ सभ, यहोवाक वचनक सुनू। एजेकियलक पोथी सैंतीसम अध्याय पद 4 एहि बातक कहैत अछि। एहिठाम हमरा सभ एहि बातक विचार कऽ सकैत छी, जँ परमेश्वरक लगमे परिहासक अवस्था छनि तऽ ओ सेहो एहि बातक कहियो करैत छथि। परमेश्वर एजेकियलसँ बाजि रहल छथि, अहाँ एहि हाड़ सभसँ भविष्यवाणी कऽ कऽ कहिऔक कि प्रभु यहोवाक वचनक सुनू। एकटा बड विचित्र घटना अछि। सूखल हाड़ चारू ठाम छितरायल अछि। ओहिमे कोनो आकार नहि, ओहिमे कोनो प्रकार नहि, ओहिमे कोनो प्राण नहि। सूखल हाड़ अछि आ परमेश्वर हुनकासँ बाजि रहल छथिन कि अहाँ एहि सूखल हाड़ सभसँ कहियौ कि परमेश्वर यहोवाके वचनक सुनू। तऽ एकटा हास परिहास जकाँ लागैत अछि। एक परमेश्वरक महान विद्वान अर्थात पवित्र पोथीके महान विद्वान कहलनि कि परमेश्वर कहियो कहियो अपन धियापुतासँ हास परिहास सेहो करैत छथि, मुदा अहू बातक बड पवित्रतासँ लेबाक अछि जे केओ हुनक भक्त छथि, जे केओ हुनका अपन उद्धारकर्ता मानैत छथि। यहेजकेल एहि घाटीक खाली सूखल हाड़क देख रहल छथि आ हुनका एहि तरहक हाड़सँ बजबाक छनि। ई तऽ प्रश्न अछि, ओहि तरहके केओ पुछैत छथि जे की भऽ सकैत अछि आओर के बचावल नहि जा सकैत अछि, आ जे बचावल जाइत छथि की ओ उठि कऽ सुनताह, आ जे बचावल नहि जा सकैत छथि की ओ उठि सकैत छथि, आ जे बचावल नहि छथि ओ अपना आपमे मुअल छथि। एहिठामक अवस्था सभक एके संगे रहैक, अर्थात् समस्त हाड़क अवस्था एके समान रहैक, सब ठाम सूखल हाड़ छतरायल रहैक। एजेकियल एहिठाम एहि तरहक हाड़सँ गप कऽ रहल जा रहल छथि, अर्थात् एजेकियल पिताक आज्ञाक अनुसार एहि सूखल हाड़ सभसँ जे ओहि घाटीमे छितरायल छलैक गप करऽ जा रहल छथि। हम ई चाहैत छी जे परमेश्वर एहि बातक बेर-बेर कहि रहल छथि जे उद्धार पाउ, अर्थात् प्रभुक शोणितसँ बचाओल जाउ। हमरा सुनबाक अछि, परमेश्वर बाजि रहल छथि। अर्थात् जहन परमेश्वर सूखल हाड़सँ बाजि सकैत छथि, तहन तऽ हमरा सभ जीवित घुरैत फिरैत छी, तहन ओ हमरा सभसँ किएक नहि बाजि सकैत छथिन? हमरा विचारमे इएह गप अछि आ परमेश्वरक पोथीक महान जानकार विद्वान सभ सेहो एहि बातक मानैत छथि। परमेश्वर यहोवा अहाँ हाड़ सभसँ एना कहैत छथि, देखियौक, हम अपने अहाँमे साँस समायब और अहाँ जी उठब। एजेकेलक पोथी 37 अध्याय तकर 5 पद एहि बातक कहैत अछि, और हम अहाँक नस उगा कऽ मौस चढ़ायब और अहाँक चमड़ासँ झाँपब आर अहाँमे साँसक समायब आ तहन अहाँ जी जायब आ हम अहाँ ई जानि जायब जे हम यहोवा थिकहुँ हेँ। एहि बातक एहिठाम एजेकिलक पोथी 37 अध्याय के पद 6 कहैत अछि, और हम अहाँक नस उगा कऽ मौस चढ़ायब और अहाँक चमड़ासँ झाँपब और अहाँमे साँसक समायब आ तहन अहाँ जी जायब आ अहाँ ई जानि जायब जे हम यहोवा थिकहुँ हेँ। ओ अपन बातक स्पष्टता कऽ रहल छथि, अर्थात स्पष्ट कऽ रहल छथि जे ओ अपन महिमाक एहिमे बेर-बेर समा कऽ एहि गपक बाजि रहल छथिन। ई अछि मनुखक वाचाक तकर विधा आ एहिक ऊपर ई सभटा काज कयल गेल छलैक। समस्त प्राणी एहि बातक बुझैत छथिन आ समस्त लोक एहि बातक कहैत छथिन। एतद जेहन हमरा आज्ञा भेटल छल ओही तरह हम भविष्यवाणी कयलहुँ हेँ आ जेना हम भविष्यवाणी कयलहुँ हेँ एकटा खड़खड़ाहटक शोर भेल और हाड़ सब जौर भऽ कऽ एक दोसरासँ जुटि गेलैक। एजेकिलक पोथी 37 अध्याय तकर 7 पद एहि बातक बाजि रहल अछि। आ जेना कि हम एहि बातक भविष्यवाणी कयलहुँ हेँ, एजेकियल एहि बातक मानने रहथि आ एकटा शोर भेलैक आर हाड़ सब अपनेमे एक दोसर गोटेसँ जुटि गेलैक। एकटा अजगुत घटना हुनका आँखिक सन्मुखमे घटलैक आ जहन समस्त हाड़ सब एकठाम आबि गेलैक, ओ एहि बातक कहैत छथि वा कहने छलाह जेनाकि किछु ओहिठाम बाजलैक, किछु बाजल गेलैक, एहि बातक सुर ओ अपन कानसँ सुनने रहथि। एहिके बादो एहिठाम एजेकियल कने दोसर प्रकारक अनुभूति करैत छथिन। ध्यान दियौक, एहि दोसर प्रकारक अनुभूति की छल जे हुनका एहिठाम भेल छलनि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी 9 पद आ 10 पदमे। हमरा संगे देखियौ पवित्र पोथीके। तहन ओ हमरासँ कहलनि, हे मनुखक संतान, श्वाससँ भविष्यवाणी करू, हाँ हाँ, भविष्यवाणी कऽ कऽ साँससँ कहियौक, प्रभु यहोवा एना कहैत छथि, हे श्वास, चारू दिससँ आबि कऽ ई घात कयल सभक साँस फूकि दियौक जे ओ जीवित भऽ जाइक। आ तेँ हुनक एहि आज्ञाक अनुसार हम भविष्यवाणी कयलहुँ हेँ, और हुनका सभमे साँस आबि गेलैक, और ओ जीवित भऽ कऽ अपन पैर पर ठाढ़ भऽ गेलाह, और एकटा विशाल सेना बनि गेलैक। एजेकियलक पोथी 37 अध्याय तकर 9 पद आ 10 पद एहि बातक कहैत अछि। एजेकियल बजलाह, और एहि मृत हाड़मे प्राण आबि गेलैक। एहि बातक एहिठाम एहन किछु बातक बताओल गेल छल जे परमेश्वरक ओहि महिमाक अभिव्यक्तिकरण करैत अछि जे आजुक परिप्रेक्ष्यमे तऽ अछि, मुदा ई बात सब ठाम नहि भऽ सकैछ। अर्थात जे केओ विश्वासी नहि छथि ओहि बातक ऊपर विश्वास कहियो नहि करताह कि सूखल हाड़ जे छितरायल अछि हुनकामे प्राण आबि सकैछ। हुनका लेल तऽ ई बात कल्पना मात्र भऽ जेतैक, मुदा एहिठाम परमेश्वर एहि बातक कऽ कऽ एजेकियलके देखा देलनि। अर्थात हुनकामे प्राण आबि गेलैक, ओ सब ठाढ़ भऽ गेलाह। ठाढ़े नहि भेलाह, एकटा विशाल सेना तैयार भऽ गेलैक। एजेकियलक पोथी तकर 37 अध्याय तकर 28 पद एहि बातक कहैत अछि, आ जहन हमर पवित्र स्थान सर्वदाक लेल हुनका मध्यमे भऽ जेतैक, तहन समस्त जाति सब जानि जेताह जे इजरायलक पवित्र करऽवला हम यहोवा थिकहुँ हेँ। एहिठाम पिता परमेश्वर बाजि रहल छथिन कि तहन सब केओ बुझि जेताह कि हम इसरायलक परमेश्वर अर्थात पवित्र परमेश्वर थिकहुँ हेँ, और हम सबटा बातक कऽ सकैत छी। एजेकेलक पोथी 37 अध्याय तकर 28 पद। आ जहन हमर पवित्र स्थान सर्वदाक लेल हुनका मध्यमे भऽ जेतैक, तहन समस्त जाति सब जानि जेताह जे इसरायलक पवित्र करऽवला हम यहोवा थिकहुँ हेँ। आ ई तऽ हुअवला छलैक, मुदा ई तऽ एखनो धरि नहि भेल अछि। जहन हमर पवित्र स्थान सर्वदाक लेल अहाँक मध्यमे भऽ जायत, ओहि कालमे एकटा सहस्राब्दीक मन्दिर वा अनन्त कालक मन्दिर बनाओल जेतैक। अर्थात पिता परमेश्वर ओहि कालमे सहस्राब्दीक मन्दिर वा अनन्त कालक मन्दिर बना देथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर अपन महिमामे, अपन कृपामे, अपन दयामे ई काज कऽ सकैत छथि। किएक तऽ एहिठाम एजेकेलक पोथी आ तकर 37 अध्यायमे हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर सूखल हाड़मे प्राण आनि सकैत छथिन। दोसर गपमे जे बहुत बहुत प्रभुसँ दूर छथि, जे हुनका नहि जानैत छथि, मुदा जँ ओ इच्छा रखताह कि हम प्रभुके मानी, प्रभुके लगमे आबी, तऽ प्रभु हुनको स्वीकार करबाक लेल तैयार छथिन सहृदयसँ, आर हुनका कहियो ओलहन नहि देतनि कि हम अहाँके ऊपर उपकार कयलहुँ हेँ। मुदा मनुखक ई काज अछि कि परमेश्वरक कयल गेल उपकारक मानैक आ तकरा कारणे परमेश्वरक बड़ाइ करे कि हे प्रभु, अहाँ हमरा ऊपर उपकार कयने छी। यह बात आजुक कालमे, जाहि युगमे हमरा लोकनि छी, हमरा सबके मानबाक अछि कि प्रभु हमरा सब गोटेके मदद कयने छथि आरो हमरा सब गोटेके मदद करैत रहताह। ई दुनू मंदिर एहिठाम एहि धरती पर रहतैक बा बनतैक। दुनू कथा एहिठाम होबऽवला अछि। ई बात नवा जेरूशलेममे, अर्थात जहन नव जेरूशलेम बनतैक, ओहि कालक दिस इशारा कयल गेल अछि वा ओहि बातक दिस इशारा करैत अछि। ओ तऽ अपन बातक, अपन कथाक बता रहल छथि आ समस्त कथाक बड्ड खूब नीक रीतिसँ मेहनत कऽ कऽ अपन लोकक बता रहल छथिन। अपन कथाक ओ बता रहल छथि एजेकियलक पोथी 37 अध्याय तकर 39 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। किएक तऽ पुनः ओ अपन घाटीमे लोकक लऽ जेतैक जे मृतक घाटी छलैक, जतऽ चारू कात छितरायल छलैक खाली मनुखक हाड़, सुखल हाड़। ओहि सुखल हाड़मे परमेश्वर प्राण आनि देलनि। परमेश्वर प्राण फूकि देलनि। एहि तरह ओ बाजि रहल छथि कि ओ किछो कऽ सकैत छथि। इसराइलक परमेश्वर यहोवा शक्तिशाली छथि, सर्वशक्तिमान छथि। ओ मनुख जातिक लेल हर अवस्थामे तैयार करबाक लेल तैयार छथि, हुनका मदद करबाक लेल अपन मोन बनौने छथि। जे घाटी हाड़सँ भरल छलैक, ओ सब परमेश्वरक सेनासँ भरि गेलैक। ई गप अहूँक जिनगीमे भऽ सकैत छै, हमरो जिनगीमे भऽ सकैत अछि। एकटा उदाहरणक साथ हमरा लोकनि एहि बातक बुझि सकैत छी। एक गोटे आबि कऽ कहलनि कि अहाँ एक दिनमे पुल बना सकैत छी एहि नदीपर। दोसर गोटे हुनका उत्तर देलनि कि अहाँ पगला गेलहुँ हेँ कि मनुख एक दिनमे एहि नदीके ऊपर पुल बना सकैत छै। हमरा सब वैज्ञानिक युगमे रहैत छी। ओ कहलनि कि कोनो एहन वैज्ञानिक नहि भेल छथि जे एक दिनमे एहि नदीपर पुल बना देक। ओ कहलनि कि अखन धरि तऽ विज्ञानमे ई बात सफल नहि भेल अछि कि एक दिनमे एहि बड़का नदीपर एकटा पैघ पुल बनि सकैछ। मुदा हँ, ई बात परमेश्वर कऽ सकैत छथि। एहन कोनो अजगुत भऽ सकैछ तहन ई बात भऽ सकैछ। एकर अर्थ इएह भेलै कि आजुओक युगमे, जाहि युगमे हमरा लोकनि जीवित छी, अहू युगमे केओ अपन हाथसँ एहि धरतीपर जे आँखिसँ देखऽवला काज अछि, जाहि काजक मनुख अपन हाथसँ करैत छथि, नहि कऽ सकैत छथि अपन इच्छानुसार। अहूमे हुनका बहुत मेहनत लागैत छनि, हुनका ज्ञान खर्च करऽ पड़ैत छनि, मुदा मनुख ई नहि बुझैत छथि कि हुनका ज्ञान देबऽवला के छथि। पवित्र पोथीक एकटा महान विद्वान एहि बातक अभिव्यक्तिमे बाजने रहथि कि मनुख जतेक नीक काज आजुक युगमे कऽ रहल छथि, जतेक बातक निर्माण कऽ रहल छथि, ओहि सभटा निर्माणक पाछाँमे परमेश्वरक हाथ छनि। किएक तऽ परमेश्वर मनुखके बुद्धि देलनि, ज्ञान देलनि, जेनाकि हमरा लोकनि एहिठाम एजेकियलक पोथीमे भविष्यवाणी होइत देखैत छी कि परमेश्वर सूखल हाड़मे प्राण आनि सकैत छथि, सूखल हाड़मे नस आ मौस भरि सकैत छथि, तकरा जोड़ि जोड़ि कऽ एकठाम कऽ कऽ जीवित कऽ सकैत छथि, हुनकामे जिनगीके साँस फूँकि सकैत छथि। तहन ओ परमेश्वर मनुख जातिके खूब नीक रीतिसँ अपना लेल प्रयोग कऽ सकैत छथिन, जँ मनुख हुनका लेल प्रयोग होयबाक हेतु तैयार छथि। एहि बातक भविष्यवाणी एहिठाम एजेकेलक पोथीमे भऽ रहल अछि। आ जहन हमर पवित्र स्थान सर्वदाक लेल हुनका मध्यमे भऽ जेतैक, तहन समस्त जाति सब जानि जायत जे इसराइलक पवित्र करऽवला हम यहोवा थिकहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि पढ़ने छलहुँ आजुएक अध्ययनमे एहि अध्यायके 28 पदमे। एहि द्वारा हम दोसर बेर अहाँक सन्मुखमे राखलहुँ हेँ कि परमेश्वर पवित्र छथि, आ जहन परमेश्वरक पवित्र स्थान अर्थात अपन हृदयमे जहन अहाँ प्रभुके बैसा देबनि, तहन अहाँके हृदय परमेश्वरक पवित्र स्थान भऽ जायत, आ तहन ओ सर्वदा अहाँक हृदयमे निवास करताह, अहाँक मध्यमे रहताह। तहन समस्त काज जे अहाँक जिनगीसँ छूटि गेल अछि ओ पिता परमेश्वर कऽ सकैत छथि। तैँ पिता परमेश्वर कहलनि कि ओ बूझि जेताह कि हम परमेश्वर यहोवा थिकहुँ हेँ आ हम सब किछु कऽ सकैत छी। इसराइलक पवित्र करऽवला हम यहोवा थिकहुँ हेँ। जे केओ पाप करने छथि, जे केओ गलती कयने छथि, जँ ओ प्रभुक सन्मुखमे आबि कऽ माफी मङ्गबाक लेल तैयार भऽ जेथिन तऽ परमेश्वर हुनका माफी करबाक लेल अर्थात हुनका माफी देबाक लेल तैयार छथि। ई तऽ होबऽवला घटनाक दिस हम अहाँके लऽ गेलहुँ हेँ, मुदा आजुक युगमे, जाहि युगमे हमरा लोकनि जीवित छी, आजुक युगमे एहन बहुत तरहक घटना घटित होइत हमरा लोकनि देखैत छी, जाहि बातमे प्रभुके स्पष्ट उपस्थित होयबाक संकेत हमरा लोकनि देखैत छी। मुदा मनुख एहि बातक मानबाक लेल तैयार नहि छथि। ओ कहैत छथिन कि नहि, ई तऽ हमर मेहनतके कारणे भेल। आ जहन हमर पवित्र स्थान, ध्यान दियौक, जेनाकि हमरा लोकनि 28 पदमे देखने छलहुँ हेँ कि आ जहन हमर पवित्र स्थान सर्वदाके लेल अहाँक मध्यमे भऽ जायत, ओहि कालमे एकटा सहस्राब्दीके मन्दिर अनन्त कालके मन्दिर हेतैक। एहिठाम इशारा भऽ रहल अछि कि प्रभु यीशु मसीह अपन सबटा संतक साथ एहि संसारमे दोसर बेर औताह अपन लोकक एहिठामसँ लऽ जेबाक लेल। एहिसँ पहिने ओ अपन लोकक एहिठामसँ लऽ जायत, एहिठाम ओ एक सहस्राब्दीक लेल राज करताह, जाहिसँ मनुख जातिके एहिठाम कयल गेल बातक हिसाब किताब एहिठाम चुका देत। ई परमेश्वरक न्याय अछि। ओ हुनका सभके 1000 बरखक लेल एहिठाम राखि कऽ हुनका सभक एहिठामक अधिकारी बना कऽ लऽ जेताह। किएक तऽ मत्तीक रचल सुसमाचारमे एहि बातक हमरा लोकनि देखने छी कि नीक लोक एहि धरती पर के अधिकारी भऽ जेताह। ई दुनू मंदिर एहि बातक इशारा करैत अछि कि पिता परमेश्वर अहूठाम अपन मंदिर बनौताह, अर्थात एहि धरती पर, किएक तऽ एहि धरती परक अधिकार सेहो हुनके छनि। भजनकार बाजैत छथि कि किछु कालक लेल धरती मनुखक देवल गेलनि जाहिसँ ओ एहिपर निवास करथि। एकर अर्थ ई नहि भेलै कि ई धरतीक ऊपर सम्पूर्ण अधिकार मनुखक भऽ गेलनि। सम्पूर्णतामे अधिकार परमेश्वरक छनि, मुदा एहिठाम मनुख जातिके रहबाक लेल परमेश्वर एहि धरतीके बनौने रहथि। तैँ हमरा लोकनि बहुत बेर एहि बातक भौगोलिक भाषामे कहैत छी कि धरती एकटा जीवित लोकक ग्रह अछि। जेना हमरा लोकनि जनैत छी कि आर ग्रह पर जीवन अछि कि नहि अछि, एहि विषय पर अखन खोज भऽ रहल अछि, मुदा एहि बातक खोज पवित्र पोथी बाइबिल बहुत पहिनहिए कऽ देने छल कि ई धरती एकटा जीवित प्राणीके ग्रह थिक। यरूशलेमक दिस इशारा करैत एहिठाम इशारा कयल गेल अछि कि जहन नव जेरूशलेमक आगमन भऽ जेतैक, अर्थात जहन नव जेरूशलेम प्रभु यीशु मसीहक हाथे बनि कऽ तैयार भऽ जेतैक, तहन जे केओ हुनका पर विश्वास कऽ कऽ हुनकामे गेल छलाह, अर्थात प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ता मानने रहथि, ओ सब केओ ओतऽ जा कऽ प्रभु यीशु मसीहक संगे खूब आनन्द कालक लेल राज करथिन। आ समस्त कथामृत एहि बातक जोड़ि कऽ बताओल गेल अछि। जेनाकि हमरा लोकनि एजेकेलक पोथीमे दर्शन देख रहल छी कि सूखल हाड़मे जे छितरायल छल ओ मृतकके घाटीमे परमेश्वर सब हाड़के जोड़ कऽ देलनि आ तहन हुनकामे मौस आनि कऽ आ प्राणक फूकि कऽ हुनका सभक जीवित प्राणी कऽ देलनि आर ओ सब मिल कऽ एकटा महान सेना तैयार भऽ गेलिक। जे केओ प्रभुक संगे छथि ओ पुनः तैयार भऽ जेताह। जे केओ प्रभुक संगे छथि तकलीफोक कालमे परमेश्वर हुनका हरखित कऽ देतनि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि, जेनाकि हमरा लोकनि पहिल कुरिन्थियोक पोथी 12 अध्यायके 13 पदमे देखैत छी कि परमेश्वर कहैत छथि कि हम ओतेक तकलीफ अहाँके नहि देब जतेक तकलीफ अहाँ बर्दाश्त नहि करब। अर्थात बर्दाश्तसँ बाहर तकलीफ हम कहियो अहाँके नहि देब आ जे तकलीफ देब तकर निदान सेहो हम अहाँके निकालब। एहि बातक हमरा लोकनि पहिल कुरिन्थियोक पोथी 12 अध्यायके 13 पदमे देखैत छी। एहि बातक संत पौलुस ओहिठाम बाजने छथि कि परमेश्वर कहियो बहुत बेसी तकलीफ अहाँके नहि देताह। जे घाटी हाड़सँ भरल छलैक ओहि घाटीमे परमेश्वर ओहि घाटीके प्राणीके घाटी बना देलनि, जीवित प्राणीके घाटी बना देलनि, मनुख जातिके घाटी बना देलनि, अपन संत सभक घाटी बना देलनि। प्रभु किछु कऽ सकैत छथि, एहि बातक हमरा लोकनि आजुक दिन 37 अध्यायमे देखलहुँ हेँ। आब आजुक अध्ययन अब हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ पुनः दोसर दिन भेंट हैत। अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।